नमस्ते सर। चलिए। सर, इसके पास हेलमेट नहीं है। सर, ये बेल्ट नहीं लगा हुआ है सर। क्या कीजिएगा सर? बेल्ट नहीं लगा है सर। बेल्ट लगबै, सीट बेल्ट। लगाना पड़ता है ना। हाँ? ई रोड राष्ट्रीय क्षेत्र नाम से की, हाँ? कितना बरस हुआ रे? 16 बरस हुआ है। 16 बरस हुआ है तो 16 बरस का धाक दिखाता है रोड में रे। तोहर रोड चाहिए। हेलमेट जो नहीं लगाता है, गाड़ी चलाते हो, दिमाग फूट जाएगा तो कैसे होगा? अब सर लगा के अबै सर, आइ छूटि गेलै। लगा के नहीं अबे। सब दिन गाड़ी पर चढ़े काल हेलमेट लगेबे, बेल्ट लगेबे, जूता पिन्हबे, गाड़ी का ठीक ठाक रखबे। लगबै छलियै सर, आइ 2-2 लाख के गाड़ी पर चढ़े छी, तोरा हेलमेट किने के सकरथा नहीं था। जुलूम आदमी छी यार। आइ छोड़ दियौ सर, आब लगा के अबै सर। पैसा जाबा तोरा नहीं लगतो ताबा तोरा बुद्धि नहीं बढ़तो, बुझली ना? ई जवानी उमेर जे छै धाक देखबै छी, हिट हिट करे ने पूरी बटन नहीं छै, जैकेट में बटन लगा डाले छै ने, कलेजा कापे छै ना। बटन एकटा टूटि गेल छै सर, देखियौ ना। हां, त बटन जोड़ के आनिया। ए हाँ सर। 500 रुपया लगे सर में। सर सर सर, सुनू ने सर, नहीं छै 500 टका सर। ए, कनि सर, कम कहलकै मिला तऽ चल। दियौ सर। दोसर दोसर बेर से सर पक्का लगा के भेल सर। ओए साहब, जाबा ठेस नहीं लगे छै ताबा बुद्धि नहीं बढ़े छै। आइ लागि गेल। चल पैसा दे कोटा जा जा। सर, ये सीट बेल्ट नहीं लगाए थे सर। ए, केन लगबै छी? मोटरसाइकिल में बहुत कुछ है छै। तोरे सुरक्षा के लागी कहै छु, अगर सुरक्षा में रहना छो, जैकेट बड़ बढ़िया पिन्हना छी, जींस पैंट बड़ बढ़िया पिन्हना छी, जूता बड़ बढ़िया पिन्हना छी, हेलमेट बड़ बढ़िया लगेने छी। ओहो लगा लेती तऽ कनि ठीक है ना। हवलदार। जी सर। ईमानदार आदमी छै, सब चीज रखना छै। गाड़ी कागज पत्र छै? गाड़ी गाड़ी कागज सब चीज ठीक छै सर। ठीक छै? जी सर, गाड़ी कागज ठीक है, बेल्ट नहीं लगाना है सर। दोसर दिन से लगा के आना चाहिए, बुझलिए? जाओ। छोड़ दे सर। अरे जितना आवारा लोग है मोटरसाइकिल पे ये स्पीड हाँकता है जी। उसको हम किसी को नहीं छोड़ेगा। जी सर। अरे रोको इसको। रोको। ए, रे, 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 रे। सर के पास आइए। गाड़ी लगाइए यहाँ पर, गाड़ी लगाइए। आइए सर के पास आइए। लफुआ लोग जते मोटरसाइकिल चलबै छै जोर से, जी सर। जी सर। सब आदमी का रोक के ओकरा कहे मोटरसाइकिल के गति जे छै ते अनुसार चला, एकदम जी सर। सर। नहीं तो पकड़ के सबका फाइन काट। जी सर, सही लोग फाइन काटो सर। जनता के सुरक्षा करने हमार तोर काम छै। जी सर। एकदम सर। बुझलिए? जी सर। चल मार, हम आबै छै चाय पीना। जी सर। एकोटा लफुआ आइ देखे जोर से मोटरसाइकिल चलाते, जी सर। ओकरा रोक के जे मोटरसाइकिल के गति छै ते अनुसार ओकरा कहे चलबै लए, बुझलिए? जी सर। ले डुली में। जी सर।